काज पर से आने में कितना लेट हो गया, बुझिए तो अन्हार हो गया है। क्या करें, मोबाइल के लाइट बार लिए हैं, अब जाते हैं धीरे धीरे जाते हैं। भैया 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 भूल गेलियै भाईजी। हे भगवान, इस सुनसान जगह में क्यों हमरा भैया भैया कह रहल यऽ? हैं? बुझाओ कहाँ ककरो देख रहल छी। भैया काज पर से आबि गेलियै, हमरा लए समोसा नहि लेलियै? हैं? ई तऽ हमर भाई छोटका झूना लाल है, आ ई तऽ मरि चुकल छै, फेर ई किया हमरा देखा रहल छी? भाई भाई रुक जो ना भाई झूनालाल रे, हमर छोटका भाई झूनालाल। पूछक रोड हम छोड़ि देलियै, एहि खेतीमे किया बौआ रहल छी? आ कोन भाईके हम खोजि रहल छी? हमर भाई तऽ 5 साल पहिले मरि गेलै। ओ मरलाके बाद ओ किया एतै हमरा सबके, किया देखेतै? मरलाके बाद कोइ थोड़े आबै छै दोबारा। एक तऽ एते राति भऽ गेलै आ हम देख खेतीमे बौआ रहल छी। दिन समय खराब छै, जाइ छी घर, घर जाइ छी। राति बिरातिके गाछी बिरछी खेती पथारीमे नहि रहैके चाही। टिकवा भैले अपना झुमकवा भैले सपना, झुमकवा भैले सपना से सैया भैले, से सैया भैले डूमर के हो फुलवा। भौजी भजिए लए खाना खाली बनेबै, हमरा आर नहि बनेबै? हे भगवान, कतौ कोई नहीं देखा छै। और ये आवाज, ये आवाज तो जानल पहचानल लगे छै। ये तो एना लगे छै ना कि झुनल के आवाज है। नहीं नहीं नहीं, शायद हमरा मन के बहम है, एना केना भऽ सके है? अरे ओकरा मरला तऽ कते दिन भऽ गेल छै, ओकर आवाज भला ऐसे कैसे? एहन नहि भऽ सके है, एहन नहि भऽ सके है। झुनालाल, हे, हे तो झुनालाल। झुनालाल यौ बौआ, झुनालाल, यौ झुनालाल, झुनालाल, झुनालाल। हे भगवान, होती तऽ झुनालाल छलै हन, एखन ते अखन ते कहाँ चलि गेलै? हाँ, ई की भऽ रहल छै? हाँ! एना किया डरेलियै यहाँ? की भेल? अहाँ? हाँ हम। की भेल, एतऽ की करि रहल छी अहाँ? ओतऽ तऽ झूनालाल। झूनालाल? हाँ, झूनालाल छलै, अपना अंगना से अयलै एम्हर तक, ओकरे पीछे पीछे हम एलियै, अचानक गायब भऽ गेलै। झूनालाल यानी कि हमर छोटका भाई अंगनोमे आयल छलै, अखन तक हमरा रास्तामे टकरेलै आ हमर कनिया कहै छै एतऽ आयल छलै। नहि, ई बात जे कहबै हमरा रास्तामे मिलल छल और ई बेचारी डरा जेतै आ डर के मारे अंगनोमे नहि रहतै कनको देर, ताहि दुआरे ई बात हम छुपा लै छी। अरे कोन झूना लाल के खोजि रहल छी? अरे अपन बौआ झूना लाल, अहाँ के छोट भाई। कोन झूना लाल के अहाँ खोजि रहल छियै? अरे अपन बौआ, अहाँ के छोट भाई। देखियौ, झूना लालके मरला कते दिन भऽ गेलै? आइ 5 साल भऽ गेलै। ओ कथी लए एतै अपना अंगना आ कथी लए अहाँके देखायत? लेकिन हम अपना आँखि से देखलियै, कहै छी ने। अरे ओ अहाँके मनके भरम है। आउ देखियौ, झूनालालके अहाँ बेसी लाड प्यार करै छलियै ने, ताहि दुआरे अहाँके कखनो कखनो आभास आबि जाइ है कन झूनालालके। खाना पीना बनि गेलै की? हाँ, बस बनिए गेलै। बनि गेलै? हाँ। देखियौ, हमरो काज पर से आबैमे बहुते लेट लागि गेल। हमरा तऽ इहो कहै छलै की कि भौजी सिर्फ भैया लग खाना बनेबै, हमरा लए नहि। सही कहै छी हम। हे भगवान, अते दिन में एना आई तब कुछो नहीं भेल छलै, लेकिन आइ अचानक हम बौआ के देखलियै। अरे देखियौ, अहाँके भरम यऽ, सपना सब देख लेने हेबै, ताहिके चलते झूनालाल के याद आबै है। अरे अखन तऽ हम खाना बनबै छलियै, अखन कहाँ से कोन सपना हम देख लेबै? कोन सपना हम देख लेबै? हैं, ई अरे- जगले में एगो सपना होइ छै अहाँके सुतलाके बाद देखै छै सपना, आ एगो सपना होइ छै कि जगले जगले लोक देख लै छै। उएह अहाँ खाना बनबैते बनबैते देख लेने हेबै झूनालालके सपनामे। अहाँ तऽ बड़ मजाक करै छल झूनालाल, भौजी भैया लए खाना बनबै छियै तऽ उएह याद आबि गेल हैत अहाँके। कहलियै बाबू नहि देखाइ दऽ रहल छै, बाबू कतऽ यऽ? पता नहीं बुढ़वा कतऽ। बथानिए पर है की? जाके देखियौ ने, ओते न होतै, और कतऽ रहतै। ठीक छै, खाना बनि गेल छै तऽ खाना अहाँ निकालू, हम बाबुओके बजेने आबै छी। खाना सब गोरा एके बेर खेबै ने? हाँ, जा। आबै छी हम। एकरा कोनो बात कहली तऽ मजाके लगे ही, लेकिन हमरा लगे कि सही में हम देखलियै यऽ। ई कोनो सपना नहि छलै, हकीकत छलै। अरे रे, के छै रे? बाबू। रे उतर ना रे बाप। जाइत जाइ छियै तऽ दबक ने 5 रुपया। रे तो छे के रे पर उठ, देखी बाप रे बढ़िया बाप। जेतै, जाइत दै छियौ बाबू। रे हड्डी टूट जात, देखी देखी। खाली खाय ले 5 रुपया हमरा दऽ दिअ। रे तो पहिने उतर ना, के छै तो जे कहै छ 5 रुपया दे ना, तू तर हे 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 हे। बाबू जाइत दै छियौ, बढ़िया जेतै। बाप रे बाप रे, हे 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 रे तो छे के बाप रे, अरे रे उतर, हे देख टूट गेलै, टूट गेलै, बाप रे। हे अच्छा, हे दे दे, देखिए देखी, ए, हा ए, हड्डी टूट गेल, टूट जात बाबू। उतर, उतर ना, उतर ना, उ उतर ना रे। बाबू। रे उतर ना। केकरा से बतियाइ छ? ए ए ए के के? बाबू, हम छियै, केकरा से बतियाइ छ तू? ऐ कथी लए देह पर चढ़ल छलै हमरा? ऐ एते कहैत रहे हड्डी तड्डी मसकि जायत। ऐ एक तऽ ओहिना बीमार रहै छी हम। के देह पर केकरा चढ़ल छलै? रे तो चढ़ल छलै, तू चढ़ल छलै, आओर के चढ़ल छलैया? हम चढ़ल छलै तोरा देह पर? 5टा रुपैआ मंगै छली ने, 5टा रुपैआ मंगै छली ने कि बाबू 5टा रुपैआ हमरा दह, आँय 5टा रुपैआ देबहक ने बाबू, 5टा रुपैआ देबहक ने, हम चिचियाइ छलहुँ हँ। बाबू हम तऽ एखन आबिते छियै, तोरा खाना खाय दुआरे बजबै लए एलियै, आ हम कहाँ 5 गो रुपैआ मंगलियै? फेर झूठ बजै छ, फेर झूठ बजै छ तू। आँय रे हम जे कहै छियौ झूठ कहबौ, झूठ कहबौ? आँय हम सुतल छलहुँ हँ, कहलियै खाना बनतै तऽ हम जायब ओम्हर, आँय आ तखन जे छै से कहै छै जे हे भगवान, कहीं हमर छोटका भाई झूनालाल तऽ नहि छलै की? कियाकि हम काज पर से आबै छलियै तऽ हमरा रास्तामे टकरेलै, फेर घर पर एलियै तऽ घर पर आयल छलै हमर कनियाके देख देखेलै, बाबू लग एलियै तऽ बाबुओ उएह बात बाजि रहल छै, यानी कि ई फेर खुलि गेलै। एकरा जे बन्हेने छलियै हम ओझा से कहिके हरी ठोकबेने छलियै, हमरा बुझाइए ई फेर खोलि देलकै, ताहिके लए के हमर भाय भटकि रहल यऽ, ताहि दुआरे हमरा सब गोराके परेशान करि रहल छै, कखनो हमरा, कखनो हमरा कनियाके, कखनो बाबूके। रे कथी बड़बड़ाइ छै रे बौआ? आँय बाबू। की? तोरा पीठी पर हम नहि चढ़ल छलियौ। तू नहि चढ़ल? नहि हम जाते छलियौ तोरा पीठी के, आ नहि हम कोनो 5 रुपया मांगे छलियौ। ई अपन भाई झूनालाल छल तोहर छोटका बेटा। झूनालाल छलै? हाँ बाबू, काज पर से आबै छलियै ने। हाँ। तऽ हमरा रास्तामे टकरेलै, जब ओकरा पाछा केलियै। हाँ। तऽ एकाएक बिला गेलै। घर पर एलियै तऽ हमरा कनियाके देखेलै झूनालाल। कहाँ दुना कहै छलै, भौजी भैये लए खाना बनेबै, हमरा लए नहि बनेबै। आ ओ कहि के निकलि गेलै। ओकरा पाछा केलकै हमर कनिया, तबेमे कहाँ ने कहाँ बिला गेलै। अरे कनिया देखलकै? हाँ बाबू, लेकिन हम अपन कनियाके बातके इग्नोर कऽ देलियै, निगलेक्ट कऽ देलियै। आ तोरा लग एलियै तऽ तू इएह बात कहै छह, हटना हटना हटना, जेकि तोरा पीठी पर कोई नहीं छला। हमरा बुझाइया झूने लाल छला। सुन, हम अच्छा सुतल छलहुँ हँ। हँ, हमरा जेना लागल कि पीठी पर कोइ चढ़ल हँ, बुझली ने? आ धीरे धीरे जेना लोक जँतै छै ने तेना। तऽ हमरा भेल के चढ़ि गेल? आँय, हमरा तऽ डॉक्टर मना केने अछि, आँय, आ कि पीठी तीठी पर ककरो नहि चढ़बायब, जतबायब नहि। ताहि लऽ कऽ हम कहलियै, रे छोड़ ने। आ हमरा काकी 5टा रुपैआ देबहक ने बाबू। बाबू, सब समझ गेलियै, सब समझ गेलियै। अरे आब की हेतै बौआ, आब की? आइ देखक, झूना लाल के मरला 5 साल भऽ गेलै। हाँ। एनाहिते पहिले परेशान करै छलै तऽ ओझा से कहि के ओकरा बन्हवा देने से तऽ छलियै। बनवा देने छलियै। हरी ठोकबा देने छलियै। ई हमरा बुझाइ फेर खोलि देलकै, फेर खुलि गेलै, भटकि रहल हँ, ओहिके लागि के परेशान करि रहल छै, ई अपना सबके देखा रहल छै। लेकिन बौआ रे। कहलियै बाबू। हाँ। हम एगो गुरुआइन के जानै छियै। हाँ। हम ओहि गुरुआइन के बजेने आबै छियै आ झूना लाल के फेर से बनवा दै छियै। खा जेबो एकरा, चिबा जेबो। तू छोड़बो ना, खा जेबी, चिबा जेबी। तू ओकरा छोड़बी है कि नहीं? नहीं छोड़बो। नहीं छोड़बी है? नहीं छोड़बो। ए कमलेश्वरी भैया, जल्दी आ, झटका फटका या जल्दी सनिया। ए सातो बहिनी भगवती। नहीं छोड़बो, कतनो तू का ले कुछ, नहीं छोड़बो तो नहीं छोड़बो। एकरा लेके जेबो, लेके जेबो एकरा। की बजै छी गुरुआइन, कनि देखियौ ने। ए बालक, तू चुप चाप रह। एकर माय दूध नहीं पियने है से एकरा मार के ले जतै। एकरो ऐसन ऐसन के तऽ हम मूड़ी पकड़ के मचोड़ देबै। ए तू एकरा छोड़बी कि नहीं? नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। नहीं छोड़बी? नहीं। तोरा ई की धार बिगाड़ कर के जतै एकरा पकड़ली? ई की धार बिगाड़ कल? हाँ, बता जल्दी। सब दिन जाइ छी हमरा बाड़ी में तरकारी तोड़ के चल अबै छ, लात धऽ दैया हमरा पीरी पर, लात धऽ दैया। बोल, तो एकर साथ छोड़बी कि नहीं? नहीं छोड़बै। छोड़बी कि नहीं? नहीं तो छोड़बी? नहीं छोड़बै। बड़ा दीदी भूत बुझाइए, कुछ करियौ ने। कुछ नहीं करता ई। ई जब हमरा दरबार में चले ले एकरा किछु नहीं होते, किछु नहीं होते। भगवती के दरबार छै, यहाँ कुछ नहीं होते। माता कमलेश्वरी के आसन डोल रहल छै। हे हे माँ कमलेश्वरी, हे माता भगवती, हे 56 कर देवता, तू साखे रहिया। हे माता, हे हे भूतनी के तू जल्दी से जल्दी यहाँ से होगा, जल्दी से जल्दी। गुरुआइन दीदी, गुरुआइन दीदी, गुरुआइन दीदी, आए चरण में एलै गुरुआइन दीदी। हे हे कल्याण कऽ दिया, उद्धार कऽ दिया। हम सब बहुत संकट में फंसल छी, संकट में फंसल छी। कनि सबके उद्धार होतो, सबके उद्धार होतो। पहले एकरा हमरा देखे दे। ई देखे छी ने? हे हे माता भगवती, माता कमलेश्वरी, हे सातो बहिनी साखी रे। काजल, ई की भेलै गुरुआइन? भागि गेलै जतऽ जाइके छलै ओतऽ। ई हमरा आगू में काजल? टिकतै? ई तऽ चुटकी में भागि जेतै, चुटकी में। एकरो ऐसे ऐसे के तऽ हम आगे पीछे रुका। ठीक बुझाइया? कहाँ छी अब? हाय, मगर तोरो में माथा गलती हौला हो। बुझाइया। जब तू बुझै छी कहूँ पर केकरो स्थान छै, ओकरा जरायल गेल छै, तऽ तोरा ई बारी में जाइ से कोन जरूरी छौ? और कतौ पर जाइ छै तऽ लोक प्रणाम कऽ लै छी, तब कोनो चीज करै छी, आ तू ओतऽ पर जाइ छी आ ओकरा उ जत्ता पर गाड़ी छै तब पर तू ला धऽ दै छी, ला धऽ दै छी, पर खिसिया के तोरा पकड़ लेल छलो। आइ दिन से कभी भी उ गलती नहीं तू करिए बुढ़। नहीं करते। भगवान, हमरा से गलती भऽ गेलै। गुरुआइन दीदी, भऽ गेलै। आशीर्वाद तऽ दियौ। चलू ने कनि हमरा घर पर। ले ले। अचरा में धरू। जो जो। गुरुआइन दीदी, कनि चलू ने कनि हमरा घर पर, चलू ने। आराम से उठ। तोरा घर पर? हँ। तोरा घर पर की होइ छौ जे तोरा घर पर जइयौ? हम ककरो घरे नहि जाइ छी। जेकरा जे काम रहै छै ओ हमरा दरबार मे अबै छी। गुरुआइन दीदी, बात एहन छै, हमर भाय छोटका के मरला 5 साल भऽ गेलै आ आब जाके बड़ा परेशान करै छै। एक बेर बन्हेने छलियै, ई हमरा बुझाइ आजाद भऽ गेलै, फेर खुलि गेलै, परेशानी करे लगलै। फेर परेशान करै छै? हँ, कुछ बिगाड़ै नहि छै, लेकिन सबके देखाइ दै छै। सबके देखाइ दै छै? हँ, एहि दुआरे कहै छी चलै लए, चलै लए कनि कहै छी, घर हमरा कनि बान्हि लिअ। चल, ओतै जाकऽ देखबै ने कि की बात छै नहि छै, किया तोरा घर के आगे पीछे मरा रहल हौ। चलू गुरुआइन दीदी, चलू। कहलियन बाबूजी, आइ अजीब अजीब तरह के हमरा साथे भेल ह, आइ तक केना कहियो नहि भेल छलै। हमरा सबटा बात चुनालाल कहलक। हमरा संगे जे भेल हँ से हम तऽ आश्चर्यचकित छी। हमरा देह पर चढ़ल कूदै छलाह। हमरा कहलक, बाबूजी, बाबूजी, हँ, 5टा रुपैआ हमरा दिअ ने। हे भगवान! डॉक्टर तऽ हमरा मना केने अछि कि देह तेह नहि जतायब। आँय, हमरा होइ छल जे कतहु हड्डी तड्डी नहि हमरा छिटकि जाय। हम ओकरा कहियै, रे उतर ने, उतर ने, के छै, के छै, के छै? आँय? आउ गुरुआइन दीदी, आउ। एतबामे चुना बाबू, एलै। बाबू। एलै। हैया बजा के आनलियै, देखियौ। आगू बानू, पीछे बानू, उत्तर बानू, दक्षिण बानू, हटू। चारू कोन बानू। एहि चौकी का ऐ, पाछे करता। गुरुआइन, गुरुआइन, देखियौ, देखियौ आखिर साफ एना साफ देख रहल छी। की? साफ साफ देख रहल छियै कि हियाँ पर केकरो मृत्यु भेल छलै और ओकर आत्मा भटकि रहल छै। भटकि रहल छै? हाँ, ओकर हमर भाई के, हमर भाई के मृत्यु भेल है। अहाँके भाई के? हाँ। हाँ, तऽ ओकरे आत्मा छै। 5 साल पहले कहलू ना, 5 साल पहले मरले हमर भाई। इंसान भले मर जाइ छै, मगर ओकरा अपना के लिए मोह माया रहबे करै छै। एहि दुआरे ओ अहाँ सबके अगल बगल में रहैया, मगर अहाँ सबके किछु बिगाड़ैया नहि। से तऽ नहि बिगाड़े है गुरुआइन दीदी, नहि कुछ बिगाड़े, लेकिन एकेटा छै, डर लागैत रहैया, कियाकि ओकर आत्मा छै ने, ये मनुष्य तऽ नहि छै। हाँ, ताहिके चलते दीदी लऽ जाउ, लऽ जाउ हमरा भाय के। तऽ ठीक छै, अहाँ सब कहै छी एकरा ले जाय ला, तऽ एकरा हम अपना पास में ले जेबै। गे तंतरिया, गे मंतरिया, कहाँ छै? जल्दी ओकरा पकड़ के ला, जल्दी पकड़ के ला, हमरा सामने कर, जल्दी कर। ओम कोम जोम, जय माँ कलेश्वरी। जल्दी से लेके आ ओकरा। हैया देखियौ बाबू। हम देखे देखे तो छलियै। हाय हाय हाय, एकरा सबके तू किया परेशान करै छीही? हम अपना घर में रहे ला चाहे छियै, भौजी लग, भाईजी लग, बाबू सब लग रहे ला चाहे छियै। नहीं, तू एतऽ नहीं रह सकली है, किया तऽ ई सब मनुष्य है आ तू एक आत्मा छी। आत्मा मनुष्य कभी नहीं साथ में रह सकले है। तोहर दोसर दुनिया है आ एकर सबके दोसर दुनिया है। ए, बोल बोल, की भेलो? बोल हम जल्दी, सब फटाफट बोल। कतऽ रहबै? कतऽ रहबही? हम भटकि रहल छी। भटकि गाछी वृक्ष सब में भटकि रहल छी। भटकि जे रहल छै तऽ तू अपना करनी से नहीं मरलही। तू जे गेली दोसर के गाछी पर चढ़ के बिज्जू आम तोड़े ला, ठाड़ गिरले, तू गिर के मर गेलही। आ तऽ तू अपना जान से नहीं गेलही? आ हाँ, ई अपने से गेलै राति के, एकरा की जरूरी छलै आम चोरा के तोड़ै के? हम बराबर मना करै छलियै, बौआ नहि कतौ जो, नहि बात मनलकै, गेलै। अच्छा, ओहि दिन। कोनो बात नहीं, अहाँ सब चुपचाप रहू। की भेलै? हम बाबू के लऽ जेबै। हे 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 हे, देख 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 रे की कहै अरे छै। केकरो नहीं ले जेतै, यहाँ सब शांत होकर बैसू। हम एतऽ पर किया छियै? आय जिंदा में तऽ परेशान करिते छल आ मरलो पर कहैया कि बाबू के लऽ जेबै। रे रे, हमरा और आखिर लिखले अछि। अहाँ चुप, आ चुप। आइ सुन सुन, तोरा सुंदर लड़की से बियाह करा देबो, चलबी? हम भौजी के लऽ जेबै। नहीं भौजी। हे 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 हे, तोहर दुनिया में एकेटा हमरा बहुए या आ वो बहू के तू लऽ जेबा तऽ हम कोन बहू लेब रे? केकरो नहीं ले जाय के है। अगरबत्ती देबै ने? हाँ, गमकौआ अगरबत्ती देबो, लड़ू के मिठाई देबो। जे गुण जे ने ने गिजेबै? नहीं, तू अच्छा काम करबी, तोरा कबो ककरो भलाई करला तो तू भलाई करबी। जतऽ कबो जाइला ओतऽ जेबी तऽ ओकरा से तोरा पूजा देबो, अगरबत्ती देबो, खसी चढ़बो। तू जेहन भलाई करबी तेहन करबो। चल, फले फूले। जय गंगे। जय गंगे। पाप की पाप के धर्म की धर्म की जे हमर कहल नहीं करे जे हमर कहल नहीं करे वो 80 कुल नरक में जाके गिरे। 80 कुल नरक में जाके गिरे। तो तू चलबी ना हमरा साथ? हाँ। चल चल, आ आ। गेलै, कबर गेलै। एहि मुट्ठी में बंद भ गेलै उ। एहि मुट्ठी में ओकरा बंद कऽ लेलियै। एकरा हम अपना गहबर में ले जेबै आ ओतै पर एकरा रखबै। वहाँ पर 80-85 गो रहै छै एहने भूत प्रेत सब, ओकरे साथे रहतै। हाँ। आ हुएं पर रहतै, हुएं पर हम दूगो मुरी फूल दे देबै, जय विजय रहतै। गुरुआइन दीदी, आब दोबारा नहि ने एतै? नहीं, आब कहियो नहीं आता। तो आ हम जाइ छियौ पीछे से, टोकारा नहीं दिए ना तऽ फेर रहि जेतौ घरे में। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए। अरे इंसान भले आई दुनिया से चल जाए छै, लेकिन ओकर आत्मा अपना के खोजैत रहै छै, अपना के पास रहै ला चाहैत रहै छै। आ कोनो कोनो आत्मा अनैते आयत आ डरायत, खाली कुछ करत नहीं लेकिन डरायत। ओकरा देख के अपने डर भैत। हाँ, साइंस तऽ एहि सबके नहि मानै छै। अहाँ सब मानै छियै या नहि मानै छियै, जरूर कमेंटमे बतायब।